गेलै या हैं तब कतऽ से हम उल उल के एलियै माल महे के पानि पियलियै भैंस में कुटी सानी सब लगेलियै खरीदते छिटलियै लेकिन अंगना में ककरो छै था हैं छै ककरो पता अंगना में हैं केना केना करै छै करबे करै छै की करबै हम देखी 4 बजले धान से छाड़िया गेलै जहिना हम ई धान उठा के गेलियै आधा बोरा तहिना उठा ले छी हैं एहिना काम करतै अंगना में एहिना काम करतै ए बुढ़वा के तऽ हम दशा बिया बिगाड़ देबै खेल जाना का मोच पीन के के छै ना था कतौ छै ओकरा त अखन आबै छै तखन हमरा खा लै छियै कथी छियै सब हम न कर छियै हमरे अंगना घर हमरे कतै खटरा घर लौड़ी बना के हमरा अंगना बाजि देलकै या हैं आ ये तऽ हम तहिना छौड़ा के दशा करबै तहिना बुढ़वा के ए कथी ल तो है से खौताई जी हमारे जे लोग देखते की कहते खेला है कहते बुढ़िया के बुढ़वा मारे छै कि बुढ़वा के बुढ़िया मारे छै बुढ़िया बुढ़वा चाल पर तो है कोन गुंटन क्या देलियै हम से पूछै छियौ कोन गुंटन क्या देलियै एकटा काम त तोरा बुते कुछो सीधे नहि करी हैं तोरा बुते सीधे छै पकै छ हमे रहल जाइए ओ जोग काम करे जोग नहि ने छियै यार हम ओ जोग छियै अखनी तोरा त 4 मिनट बहबी हम 10 मिनट बहबे तकर मतलब की हम की करबै हमरा के त उमरे हम खत्म भए गेलै त हम की कर क्या देले हे धिया पुता के छल आरामो करतै आ ओते जोतबी लव धव कनिया पुतौ छौ भाइ हमहूँ बुझै छियै लव धव कनिया छै हमहूँ बुझै छियै त बुझै छी त एते जोर से खौता छी ककरा पर कनियो आराम हमरा जान में नहि रहतै काम केला से की है जे देह खिजा जाइ छै के नहि खिजलै या लव खुखना भए गेलै हम सुखा गेलियै खटैत खटैत तोरो हम अनार 2 किलो आनि देबो ब्लड बढ़ै छै काम अनार खेबै हमरा पचतै नीक से बाहर न धान तान देखै छी ने छिटल छै गे 4 जे बजि गेलै कोही मनो विचार होता 4 बजलै जहिना धान उठा देलियै ओहिना उठायल छै दुनू घर में दुनूटा ताला मारि के घर में एकदम पंखा नहीं तू चमकाबी हम बुझि गेलियै तोरा तामस उठल छौ छौड़ा कतऽ गेलै छौड़ा कतऽ गेलै छौड़ा तू एको दाना नहि छा छौड़ा के की करबै छौड़ा तऽ ताश खेलै लए बिगड़ि गेल छै आइ छै आ ताश खेलै लए बिगड़ि गेल छै एकरा दशा करबै तब छौड़ा के ई बुझेतै एरे हम खेललै छियै रे जय खोलती आवाज ओटा सुनबही अखनी जा जा खेलको तू ओकरा साथी कर ना के कर हम करे छियै पुतौ साथी त तू बेटा साथी कर हमरा है तो यार ई सब क्या है कह के अब जवानी में नहीं खेलिए त बुढ़ारी में हेतै एक रति प्यार से कहबी हमरा कते दिना हम चलबे करबू प्यार से कहैत कहैत अतऽ धरि एल हँ कथी ल ओते अंगना में हल्ला अरे तोरा माय के की है छौ जिंदगी चढ़ै छौ गेलै कोना बाजार वाली कोना गेली बाजार वाली के की कही एखन रोज में आराम करे खोजे ना बाजार वाली एलै त बाजार वाली के खोज है छै कथी जे मारे अनारो न नै एलै कैमरा बिगड़ गेल रे 7 अगस्त में छै वीडियो कैमरा के ओकरा दिया पड़तै ना तोर के बाबू कहतै एकटा छोटका काम करै छी अंगना में आ दूटा एना कटमा की करै ले केरी के तू त देखबे हम ही छियौ जे बर्दाश्त करै छियौ तोरा माय के तर तू बसै छी ओकरा तर में क्यों बसै छै तोरा तर वह आप लोग के सुने भी त चाहते रे लोग के सुनबै छी माय गे की दे दशा तोरा कोनो कमजोर छौ का वएह धे धे त दुनू बापू त तोहर कनियो पाट जाइ छौ रे लाठी बोलाबै छी डाँड़ पीठी टूटि गेल छौ एकटा बेसिए कए लेबही माय के कथी घटि जेतौ दे नहीं आइ के मुँह देखी ने चंडाल निये जकाँ तोरा जे खाय के मन है जो हमरा कह न लाइव लाइव देबो खो अखनी तू खटे वाला छी चेन लोच तोच नहीं ने भए गेल छी गा केहन गप बजै छै छोड़ा के की विचार मन बुझि रे छै ना छै विचार से माय के केना के एहन गप बजै छै बहु के नहि कहै छियै अगे जब तू करे वाला छी तबे ने करबी गा हमहूँ छियै तू नहीं खटा सकबी तै दिना हमरा कहिए तोरा हमर बहुरिया रहे तो काम तै दिना तू हमरा कहिए रे देखी तोर बहु हमरा काम अड़बै छै अखनी एहन दे नेरा के मैं बैठल रहबी त लोग की कहतौ लोग त कतऽ कतऽ से राजमा कए के घर के अंगना के जुटिया के राखै छै मिलानी कए के तोर के एको रत्ती समझ नहि छौ अंगना एक रत्ती धान बढ़ा लगे छौ कि काहे किछ करै छी सब त सोना साठी फुटले बोक भए गेलै एकोटा नहि धान बढ़ऽ लगै छै तोरा दुनू प्राणी के एकदम खा के सुस्त हुआ देबो ना तै पर बढ़ि जेतै 1 मिनट रहै छौ हम निचन गे हां 1 मिनट रह दै छी कथी कहला सुतल रहिया रानी एला अखनी देखा ना ना उठा दे कते ओकरे कहबी मैं देखी त कम खटै छौ अरे उ उठा दे झगड़ा कपार पर दही ना राखिए ओते भारी उ हो छौ ओ धान ओम जी भारी ओहो त तू ठीके कहै छी हमरा माइये हमरा उठा दे हम त सब 14 कोस दौड़ै छियै एके 3 खेती में ला दो मैं 3 खेती में कोन जरूरी छै के लाके जेबी हां सुतल रे कति ला ला कर छै देखो ओइ में नाना आयल छी उ यहाँ कहना रे कल पावन छी एकादशी यहाँ का ओइ में नाना आयल छै सामान केरा तेरा छै सेब तेब छै ओहो निकाल लेबै कैमरा के नीक से राख अंगना में बुढ़िया खड़े रहे यहाँ सुतल जे पावन काल न छिया ना तो मतलब हम कुछो न करै छियै किसे हम कहलिए नहीं करै छियै हां वहां बात से आगाड़िया से झपटै छै तब जी उड़ा लगै छै अंगना में अरे काम खेला ना ते घला मतलब कुछ कोनो काम न करै छै यार कुछो कहै वाला नहीं छै अंगना में हम खाली लाइव लाइव के जमा करे वाला छी कहे के अधिकार नहीं छै घला कते हल्ला करे से लगौ त मैं छी दुटा बजबे करते त सहबै नै गैर नै न पड़लक बुढ़बा के खूब के कहलकै हमरा बस झाड़ि देलकै तऽ आब तऽ बुझलियै खतम भए गेलै त जान ओकरा राखू के ना बैग सब काम त हम करबे करै धान धान के कते हल्ला करबै से कोन काम करे खाले खाले माथा पर ले चल ई धान लेबला माथा पर हां हेगे सब मारी पकड़ न ककरा देबो ओते दम छौ हां रो अखन ओकरा उठा दियो हम कहै छौ मिल पर लए जेबही कि कतऽ लए जेबही उठा उठा दे एकरा अपना पास सब पर देते लारतै सुखेतै देखी मौसम केना करै छै चलो अरे लो ने देखे छोड़ मैं हमारा भरल पुरल छौ के अंगना में ओना ठोठियाबै छी त लोग की कहतै तोर के त मैं अपने से अपने अथी करैत रहै छी सब आदमी उठाए पकड़ू नहीं बर्बाद कर उठे दे पकड़ ले हे या सब करू पकड़ू ना तू दोनों मैं पूछा देखै छी ई दोनों परानी ते ले न पकड़ पकड़ न ओइ ना ई त साफे बढ़िया था ना हम जते उठेबो तते पकड़ो ओए के पास दे तू हमरा आके अपना से पकड़ दी आवे बकरा हां जाए के ता ना वो कोन पर जाऊं तो बुढ़िया के तो पकड़ दे फिर बाबू मैया ओए के ता पकड़ दे हां ए कोन कोन छै ई रे आ बुझा कोन छै त कोई ना देखिए कपार में चैन उड़ गेल छै सबटा ना ना या ना गे कथि में तो हमरा पाछू लगल छी रो ना उठ त पकड़ न पकड़ न घुरै छी आब जाबै छै अंगना में ये हम केना करब पकड़ बदी ओए के ता पकड़ न पकड़ न अलग पलक खा ढेरी ल नहीं जा लिया पकड़ जो कना रो हम पकड़ क्या होते पकड़ न के असगर डांड में भर बैठ न कपार पर ये भी तू ले लो हमरा हां अरे समार बाबू तो हमरा तो पकड़ तू ना हटी छो तो पकड़ न गो पकड़ ना जोर से देखी छोड़ दियो छोड़ दियो हम ते डांड घाट टूट जेते बुढ़वा छोड़ दे छोड़ दियो ए बात में तो बीच अखन हम ले के चल जेबो बात बीच बता ए तोरा भैया हमरा में फरक नहीं छै ए तू मखी छी कि मरत छ हैं हम त दुनू बुझी ये फट फट करैया कतौ से आबै छै जा रहल माला अंगना में एना होइत रहै छै कथि ला त पैसा दे रुपया कहू त उठा दे उठा उठा हमरा उठा जल्दी उठा के कहिया हम उठा पकड़ ना पकड़ पकड़ ई सब कहै छै ई खाली खेतै नहीं सकती अखन खाना एकरा बंद कर भेलै मैं तोरे तोरा से कोई बाहर छौ अंगना में तू जे हा के जी से आयल छौ ठीक है बुढ़िया करै छै ओते बुझली एकटा बेसिए बजै छै त तहु कथि लए ओना करैत रहै छियै ए नहीं कहबै त उ ओते के मारे हमरा न त और चढ़े ले हमे छियै ने समझा दै छियै बात बुझै छै ने जे हा करतौ है दूध गैरे गाय के ना लथार सब अभी हां अखन यो हमर जोर हम से छियो निकाल ना मुंह ताकत रहै छी दुई छिली केरा दए दे हमरा बुढ़िया के देतियै एगो बुढ़िया की करतै खा ओ एला मजबूत छै हम चलबै 2-4 दिन और ले या तू कहिया या एतऽ जर्सी चल अरे जो एही बैठ